Preview. Preview. ओ बा हाँ ओ तोर देह हाथ तो बड़ दुखाइत होता ग हाँ तब बूढ़ पुरान गेली तऽ दुखेबे करतै की। आ बूढ़ पुरान कोने लागल ए, कतऽ गेल छला रौ सब दिना कतऽ कऽ जाइ छै एहि बेर कतऽ से बौआ कहली अभी गेल होता फिल्म देखे ला कथी के सब दिन जाइ फिल्म देखे ला साँझ के साँझ ए चुप ना कथी चुप ना हो तू सब दिन फिल्म देखे जाइ छै कि ने खाना बनौली है भूख हम खाए ला नहीं बनेला सब दिन खाए ला हमें बने यहाँ नहीं बनौली अहाँ तऽ भूखले रह पड़तै हाँ आइ भूखले रह हाँ, पड़ता भले भूखले रह भूखले रह तोरा बियाह कऽ देलियौ खाना बनेतौ घरवाली खिएतौ अइया रहतौ ई तो तू घरवाली के छोड़ि देले छी आ कथी लागी छोड़ले छी वहाँ ओ यहाँ रहतौ तऽ तोरा यहाँ खाना बना कऽ देतौ दै छै एकरा खाना बनबल नहि अबै है कहियो नून धऽ दे है ज्यादा कहियो तेल धऽ दे है ज्यादा केना एकरा खाना बनबल अइतै तऽ तोरा बियाहे कऽ दितियौ जो घरवाली के लऽ कऽ आगऽ घरवाली कनिएगा हाँ लागऽ लागऽ जो तुरंते बियाह भेलै आइ पंद्रहियो नहि लगलै आ तुरंते जे लोक सब हंसतै नहि आते किया हंसतै कोई नहीं हंसतै कैला हंसतै घर तोरा कैला घरवाली बियाह कैला केले तू घर में खाना बनेतै खेबे रहबे सब आदमी मिलजुल कऽ तऽ कैला तू घरवाली के बियाह कऽ के अनले आ ओहने छोड़ि कऽ रखबी तऽ किया हंसतै घर में करे धे वाला कोई नहीं हो लोक सब गाँव घर के बजे जाहे बोलू तुरंते बियाह होय तऽ तुरंते ससुराल नहि जाहे बोलू ए कोई से कुछो नहीं लोग से कथी तोरा लेना देना जो चुपे जानी जो लऽ के आगा आइए जो आइए जो लऽ के आ ओकरा हम तोर बियाह कऽ देली कि घर में करतौ धरतौ खेतौ पीतौ रहबे सब मिलजुल कऽ एकरा खाना बनबल नहीं अबे कहियो नूने ज्यादा धऽ दे कहियो तेले बेसी धऽ दे नहीं अबे एकरा बनबल उनबल हम जइयै आनै ला तऽ हाँ जो कनिया के लऽ के आगा जो जइयै हाँ, अभी जो, जो, जो। अभी जइयै हाँ, अभिये जो, ठीक है अभिये हम जो। हम जाइ छियै तऽ ल ल जो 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 ठीक है खुशी रह हम जो हम जाइ छियै जाइ छियै ससुरारि आब लोक हँसो गाँव के आ चाहे किछो करू भेलै तऽ एके पंद्रहिया बियाह के जाइ छियै आइने लेबै आब कनिया के की करियै बाबू हटले हँसै है कहै के कोई करे वाला नहीं हो खाए के करतौ के खियौतौ अब सही में कहियो भूखले रहऽ पड़े है कहियो अनूने कहियो नुनगरे खाए पड़े है जाइ छियै अनबै अपने कनिया के जेना होतै तेना। बड़ी गर्मी है यार बड़ रौदा है आब ससुरारि पे चलि एलियै। एहन रौदी पड़ि गेल है एकोटा बूंद नहि पड़े है धान सब सबटा धान जरि गेलै आ नहि नहरमे सरकार पानि छोड़े धान उपजेतै मोटर लगा के नहि हेतै मोटर लगेबै से अहाँके बाबू पैसा देने है से मोटर किनबै अपना गोर लगै छी खुशी रहो मम्मी गोर लगै छी खुशी रहो ये केनी गेलियै ये हमर धान ये हमर मन केनी गेली नहि सुनै छियै या आइ घर मे छियै? हाँ खुश रहो खुश रहो केना है समाचार ठीक है अहाँके कहू हमरो ठीके है मगर कहलियै कथी कनी दिक्कत है अपना घरे की अब खाना उना बनबै वाला नहीं है कोई तब पापा जी हमरा शादी कऽ देलकै है ना तऽ शादी केला तऽ कमे दिन भेलै हँ तऽ कहलकै बोलू जो आनि ले बोलू है ना से आब तैयारी हो अहाँ हम अहीँके लै लए एलियै है ना हमरा तऽ पूछै छी मम्मी पापा के पूछबै तब ने मम्मी पापा के हाँ मम्मी पापा के हम कथी हम एलियै तऽ प्रणाम पाती करबे केलियै गोर लगबे केलियै तऽ आब पूछिए कथी आब तऽ हमर धन नहि भेलियै अहाँ हमर सामान नहि भेलियै हमर चीज नहि भेलियै अहाँ यौ तऽ हम आब केकरा से जइयै पूछै लए आब हम कहै छी अहाँके चलू हम ओतऽ अहाँके जिंदगी ओतहि निर्वाह होता आब एहि घरसँ अहाँके कोन माने मतलब रहि गेल आब अहाँके घरे उहे भेल आब चलू हमरा जरे अहाँके आदमी हम भेली हमर आदमी अहाँ भेली आब चलू तैयारी हो कपड़ा उपड़ा चेंज करू साड़ी पेन्हू ई समीज सलवार कथी होतै आब समीज सलवार नहि पेन्है हइ ससुरामे हमरा आरके संस्कारमे हमरा आरके रीति रिवाजमे समीज सलवार ससुरामे नहि पेन्है चलू तैयारी हो तैयारी जाउ जाउ साड़ी साड़ी उड़ी पेन्हू जल्दी हम जे जे तऽ एक समयो देखै छी 3 बाजि गेल हइ आ सवेरे सकाल जाइके हइ आ टायर बेल से आयल छी जाउ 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 तैयारी हो साड़ी उड़ी पूरी पेन्हू कथी ले काने दाबी छी आय कैला काने छी बुआ आय कुछ कहल को गम मत जान गयो कि चल तो आप घर ल आयल छी घर जाए पड़तो से सबके खाना बनबे वाला कोई नहीं है कहने तो हम घर कर त बियाह वाला कतने दिन त भेलै एक भोर व्रत अथी आर छै से आपके अब हमर धान बितबेले तऽ हम अहाँ सबके कहब कि अहाँके मम्मी पापा के कहब से सबके रुक हम पूछै छियै मेहमान विदागरी मांगे है मेहमान विदागरी मंगैया मेहमान एने कहाँ आउ नहीं छलै ध्या के आउ आउ एम्हर आउ तऽ बैठू की बात जी बाबूजी कथी कहै छथिन कथी कहै छियै, कथी कहलियै बौआ के? हम कनि कनै है, बजै है, ई 15 दिन शादी बियाह के नहि भेल, अखन कनै बजै है, सावन भादो है, की कहऽ चाहै छी से आप कहू अहाँ। हम कनिया के ले ले एलियै, आब ओतऽ करे धरे वाला खाना उना बनबै वाला नहि है कोई, कहियो भूखले रहऽ पड़े है, आ कहियो उ छोटका भाई है तऽ कहियो केनो मेनो बनौलक तऽ कहियो नूनगर अनून खाय पड़े है, बड़ दिक्कत है। आब लऽ जेबै हम। कमती में सौनो भादो तऽ रह देती तऽ नहि हेतै, आ छठि के पारन में लऽ जेतियै। ई साउन भादो कथी होइ छै, हम नहि मानै छी ई साउन भादो, आब हम तऽ लऽ जेबै। आब कमती में 10 दिन तऽ साउन के तऽ रह देती ने। 10 दिन? हाँ। अतऽ हमरा भूखले रहऽ पड़े, अहाँ 10 दिन के बात करै छी। आब बियाह जे कऽ देलखिन तऽ आब ई हमर धन भेलै, आब ई हमरा हिसाब से रहतै, है ना? कम जहिया से कम 10 तऽ दिन रह दे साउन में। जहिया बियाह नहि भेल छलै तहिया अहाँके सम्पत्ति छल, अहाँके धन छल, अहाँके बेटी छल। आब हमर कनिया भेलै, हम लऽ जेबै। आब 10 दिन नहि, आब एको दिन रखबै अहाँ जे रखबै, आब ई हमर सामान भेलै। ई एक दिन के 5000 रुपया रोज लागत। देखी तऽ कोना कोना बोले है। बोली से भाषा से केना बुझाय, नंगहा फटहा गजेरी भंगेरी जुएरी तसेरी नजेरी तेहन। आब हम अपन मजबूरी अहाँके कहै छी तऽ हम खराब आदमी भऽ गेली, ओ तऽ भूखले रहै छी तऽ बड़ नीमन। ओहने बुझाया। अब अहाँके धन भेलै, नहि मानबै तब सुनू ला चाइना वाली, नहि मानतै तब करबै की? हमरा विदाई कहिए दिअ, हम लइए जेबै। चलू। कहै छियै छठक पारन के विदा कऽ देबै, पहिला सावन भादो नहि देखल जाइ है हमरा मिथिला संस्कार में। अब नहि मानऽ वाला है, नंगहै जकाँ बतिया है। 5000 के रोज आइ तक सुनने छली जे 5000 के रोज बेटी के नहि देतै तऽ लगै है। आब हमर मजबूरी अहाँ नहि बुझबै तऽ हम कथी करबै? तऽ हमर सामान भेलै ने, हम बियाह कऽ देलखिन तऽ आब तऽ हमर भेलै ने, हमर हक है कि नहि? एकरा किछो होतै तऽ हमरा देखभाल करे के है कि नहि? कतबो हक हम रहै भूखले ने। रहै छी। ओ तऽ हम बियाह कलिए केला, हमर बाबू माय बियाह केला कऽ देलकै कि वही लए खाना बनबै वाला नहि छै कोइ, हम लइए जेबै। ठीक है, बैठू बैठू ने, ओकर समझौता हम कऽ दै छी। नहि काना बौआ। आब कहने के नहि है, अपना घरे अहाँ अपना घरे जाइ छी। केहन कोनो लगै है? तऽ कोनो बाते नहि है। चलू अहाँ नुआ पहिनू। श्रीलंका के रावण मुचंड तेहने बुझाया। की करबै? जाओ बौआ के तैयार अहाँ करू। जथी जथी कहूँ दमाद जाओ, के जाओ, कहूँ एहन बौआ बात के तैयार करू। जाए दियौ, हटाओ। जाओ तैयारी करू, बौआ के लऽ जाओ, तैयार करू। ए चाइना वाली, तैयारी भेलै नहि ये? हाँ भऽ गेल यौ, आबै छी लऽ कऽ। कते लेट लगतै गाड़ी घोड़ा के? अभी अभी हेतै, मेन गुनी के टाइम छै। मेहमान लऽ कऽ एलै तऽ की बैलगाड़ी? जल्दी आओ, जल्दी आओ, तैयार करू। हाँ। कहाँ गेलै मेहमान? बैठू बैठू बौआ। बैठू एहि मेजबान। बैठू। आब कैला बैठेबै? आब तऽ भऽ गेलै तैयारी, आब भऽ गेलै तऽ आब तऽ तैयारी भइए गेलै, आब अहाँ माने वाला नहि भेलियै। जी। कमती में कहलियै 10 दिन रहि तऽ भरि अथी आधा सौन के। समस्या छै, की कहिए, तब ने कहलियै हन। नहि बुझैया। तऽ ठीक छै। चलू चलू, ल तऽ चलै छै तऽ बाबू। रुकू, लू। नहि कानू के दे छै, एहि लंगे छै, की करबै, दुनिया के यारी छै। नहि कानू। लिउ, चलू ओतऽ तल करिए। जाइ छियौ माय। भेलै भेलै भेलै, लेट होतै, लेट होतै, चुप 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 चुप। जाइ छियौ। उठो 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 बौआ, उठो उठो उठो। चुप चुप चुप। वाह, वाह, हमर लरू नहि, हमर नूनू नहि, नहि कानू, नहि कानू। देख फेर फेर देख केनी घुमि गेलै। कहै नहि जनी जात के माया, माय के ममता, बेटी के ममता समुंदर से भी गहरा है। ला ला 5000 खड़ा, जाओ आराम आराम से। हेलो के तऽ एलियै, बिसरा गेलै। चुप रहू ने, नहीं कानू ने। एते कहूँ कहलक अपना घरे जाए तऽ आदमी कने है। जाइ छियौ, जाइ छियौ गे माय। चुप रहू ने, कते कहै छै अपने घरे तऽ जाइके है। ओते कहूँ कहलक। अते कहूँ कहलक, चुप रहू ना, नहीं कानू ना, अते नहीं कहने के हो है, अपने घरे तऽ जाए के है। नहीं कानू ना, नहीं कानू ना। ए रोकता, ए रोकता, रोकता गाड़ी रोकता। कैला कहने छी नहीं कानू ना, आ नहीं कानू ना, बात बुझू ना। अहाँके हम आदमी छी, अहाँके दोसर कोई थोड़ी नहीं लऽ जाए है। अहाँ अपने घरे ने जेबै, अहाँके हम अपना घरे लऽ जाइ छी। कथी भेल गो, कैला कहने छी? चुपू न, नहीं कानू न, अहाँ चुप। अहाँ जथी कहबै तथी में हम तैयार छी। बोलू तऽ, कहू तऽ, अहाँ कैला कहने छी, कहू तऽ। सत्यम जी कहब से मानबै? हँ, अहाँ जे कहबै से हम मानबै। अहाँ हम कहू। अपन मदर बाप ला अहाँ कहबो करले कुछ नहीं कि हम अहाँके बेटी के विदाईगिरी करू कह के कहले, कुछो हंसी देलिए नहीं एलिए का क्या लगे तो अपन मदर बाप के से सोच लिया है। तऽ कथी? अहाँके हम घर में बहिन है कि ने? अहाँके जीजा आबे तऽ कथी एनाहिते करै छियै अहाँ? एना नहि करे के होइ है। नहीं। तऽ ओही ला कहने छियै तऽ अहाँ हाँ। आ देखियौ तऽ अहाँके मम्मी पापा केहन है, मतलब अहाँके दे देलक दू दू गो हजारी आ हमरा ई एके गो के पंटकिया देलक। के केहन है अहाँके मम्मी पापा? तऽ अहाँके चाहिले वो नहीं आता, वो नहीं करत नहीं। हमरा चाइले पर एहने एते एना एना देलकै यऽ। नहीं, हमर मम्मी पापा से विदागरी मांगले नहीं कुछ, वो नहीं लेने चले लिए घर। तऽ कथी कहै छियै, तऽ घुमि कऽ चलू तऽ? हाँ, घूम के चलू। तऽ साउन भादो ओतै रहबै तब जेबै? हाँ। अरे घुमा टायर, चल। नहीं जेबै, नहीं जेबै, अपना घर लऽ चलते, ससुरारे लऽ चल, टायर घुमा। आब चुप रहू ने, आब तऽ घर घुमा कऽ लऽ चलै छी। आब कैला कहने छी? आब तऽ घुमा कऽ लऽ चलै छी अहाँके नैहर रे फेनु। हमरा घर नहि लऽ जेबै ताबे तक हम कनिते रहब। ताले तक ले कनिते रहबै? हाँ, बने मरि जेबै। मरि जेबै? अहाँ चुपू ने, आब तऽ नैहरे जाइ छी। आब फेनु अहाँ अपना मम्मी पापा लग मन पुगा देब। चुपू ने, साउन भादो कहिए कऽ जायब। हाँ, एते। चुपू, चुप रहू ने, नहि कानू ने, नहि कानू, चुप कनै छियै। देखियौ, अहाँके नैहर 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 चलि आयल, घर चलि एलै। उतरू आब। हमर हँ घर चलि एलै। हँ, आबू। जाइ छै हमर अपन माय लग। हँ, आउ, चलू। गाँव पुत गाँव गाँव एटा हमर बेटी के नहीं रह देलकै 10 दिन का। चैला वाली। नहीं, हाँ। अहाँ कनै छी तऽ हमरो कनै। अहाँ कनै छी तऽ हमरो कनै। एहन बेटा नहि रहल देलकै तऽ की करबै? देखियौ ने, 2 दिन में घुमि कऽ चलि एतै, 2 दिन में चलि एतै। हमर बेटी बड्ड होशियार है, मना लेतै, बुझा लेतै, समझा लेतै। गमजी में 10 गे माय। देखियौ। हम सब रास्ते में से घूम कर चल एलियै। हम तऽ बुझलहुँ नहि छलियै कि हम के रिवाज है, ये साउन भादो करऽ पड़े है से। हमर तऽ दिमाग खोलि देलक अहाँके बेटी। अहाँके बेटी सनके तऽ केकरो बेटी नहि। हमरा तऽ ई लक्ष्मी मिलल है अहाँके बेटी। कनी मनी पढ़ेने छियै बेटी के, अमेरिका पठेने रहियै पढ़े ला, 16 क्लास में पढ़ने है। ठीक है, आब राखू अहाँ साउन भादो, हम साउन भादो के बाद एबै। तऽ आब अहूँ रहू। ले बैठियो। हाँ, आ 2 सेकंड के बाद चलि जायब। हम रहू। हाँ, हाँ, ओ नहीं, बैठू। ठीक है, हम अबै। पानि से नहि कहबै। बड गरम लागल। लाओ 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 पानि लगा लाओ, धिपले पानि दियौ। दे आगो बैठू लाओ जोड़ा ले गे माय पैसो ले तोरा और के लू राखो हम जाइ छी। रास्ता में मारबो कल बौआ ये नहीं बाऊ नहीं मार मारबो नहीं होतो एको चाट त कहना अखने हम मारबो एक हम एकरे बात से हम हर कुछ केलिए तब तऽ हम घुमि कऽ चलि एलियै भरि रास्ता ई कनिते जाइ छलै हमरा देखल नहि गेलै हमरा माया लगलै हम कहलियै कैला कनै छी तऽ कहै बलू बलू एना नहि होइ साउन भादो रहऽ पड़ै है मम्मी पापाके बात बुझऽ पड़ै है तऽ सब बुझलकै तऽ हमरो दिमागमे घुसल कि जेहने मम्मी पापा अपन तेहने कनियोके मम्मी पापा ओहो घर मे सही सही से रहैके चाही जेहने अपन घर तेहने ओ घर तऽ हम घुमि कऽ चलि एलियै। कहीं जका हमर बेटी हुरमुठ नहीं है। बड़ बुद्धिमान। बड़ बुद्धिमान कहीं जका हुरमुठा है। हमरा बुद्धि सिखा देलकै। लइए जेबै 10 दिन में 5 दिन में भादवे में तऽ आब भऽ गेलै एकर बात छोड़ू आब। आब हमरा पानि तानि कुछ चाइना वाली छियै। मम्मी के आले ले जा। चाइना वाली मरुआ रोटी नहीं हेतै 1 किलो आलूओ नहीं उसने छिलाउ ने जल्दी नाश्ता निभाल के दियौ। मेहमान पानि पी लू प्यास लगल हम नहीं खेबै किछु हम हमरा पियासे लागल है बेसी हम पानि पी लेबै। तब अहाँ सब आराम करू अब हम कनी आब खेत पथार दिस चलै छी। एहिमे है आधा लोटा पी लिअ ना। ठीक छै। नमस्कार हम उगना कुशवाहा। नमस्कार हम मेलिसा बस्नेत। अहाँ सबके ई वीडियो केहन लागल? उम्मीद करै छी कि नीके लागल हैत। नीक लागल हैत तऽ लाइक कमेंट शेयर जरूर करब आ सब्सक्राइब करे के लेल राधा फिल्म्स के नहीं बिसरब और हाँ घंटी बजबेला उहो नहीं बिसरब। Okay bye bye.